8 बजे तक सुतना ये नहीं ट्यूशन दैया रोग तोड़ देबो शर्मा खाली ठकनाइ गार्जियन के आँय हम जाइ छी। नहीं स्कूल जाइए नहीं ट्यूशन जाइए लोगवा कोढ़िया जेते सुतल रहत खाली कोढ़िया जेते खाली ठकना आँय हम जाइ छी ट्यूशन। झूठे। नहि। खेनाइ होइ छै। किया कहै छी? खाली खेनाइ आ हम गोली जाइ। गोली खेलनाइ। नहि खेलबै। आँय! गोली बाबू, गोली नहि खेलबै। खेलै जाइ छी गोली, हमरा नहि आब भाँज लागल। खाली गोली खेलनाइ आ सीधे अथी केनाइ। चल जो ललमुनिया लग बाबू पढ़ै ले। हम जाइ छियै ट्यूशन पढ़ै लए। अब हमरा नहि मारऽ, अब हमरा नहि मारऽ। इएह लोक के फोड़ देबो। हाँ। सौंसे ई एतो से एतो तक छोड़ा नहीं देबो। बाबू, तखनी से तऽ मारिते खाली छक। पूछि लेबो आ साँझ में चेक करबो। हाँ, चेक करिह। ओ पढ़ै के छौ। हाँ। ए बी सी डी। हाँ। 1 2। हाँ। 2 कान से 20 कान तक सुनबो। ठीक है बाबू। इएह तोर बाप भेलो, नहीं पढ़बही तऽ फोड़ देबो। बाबू गोर लगै छियै, कक्का गोर लगै छियै। ठीक छै तऽ। ठीक है, चलै छियै हम। ठीक छै, जो। चलै छियै। बाप रे बाप, बड़ा खतरनाक हमर बाबू है का। नहीं पढ़े ला जेबै तऽ हमरा फेर चुतर के ससारि देत। तें दुआरे जाइ छी कल अलमुनिया मैडम लग पढ़े ला ट्यूशन। जो पढ़े ला। हम चलै छियै। ई पटही नेटही दुनू गोबर गोबर घर में बैठ के खाइया। आय आ सुर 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 केने रहैया। पढ़ाई पर एको रत्ती ध्यान नहीं दैया, ध्यान नहीं। आय, पाइ फ्री में बुकै छी हो, पाइ फ्री में। तोरा कारण मार खाइ छी। हमरा अपने कमाइत कमाइत डोरी ढीला भेल है आ ई दुनू छोरी कोनो मतलब एकरा दुनू के नहीं, कोनो मतलब नहीं। बाबू पढ़ै तऽ छियै हम। पढ़ै छ? ए मारे तो मारे तो दे, हम पीठी फोड़ देब अखन के, हम पीठी फोड़ देब। बाबू रोज रोज तोरा के खिनाइर के हम भेजै छियौ, तब जाइ छ पढ़ै लए। अपना मन से कहिया गेलै? हाँ सुन गए। हाँ। हाय पटही, हाय नटही, सुन ले एगो कान खोल के बात। हाँ बाबू। कहलियौ तोरा कका की की ई याद कऽ ले के हो, your अलावा से याद कऽ ले के हो, बुझले? कबीर कान क ई सब ई से याद करे के हो। 1 2 से 100 तक से सुनबो हम साँझ में, 2 कान से 20 कान तक से सुनबो हम तोरा साँझ में, बुझले कि नहीं? आ ए बी सी डी क ख ग नहीं ने। क ख के पढ़तै? है छड़ी, तू सुन ले, तू हो ओ आ से क का तक एकदम याद केने रही है, बुझला कि नहीं? कांचू कान वाला से याद कर ली है। हाँ, और बाबू आ ए बी सी डी से नहीं बिसरी है, ए बी सी डी याद केने रही है, नहीं तो देखे छी इहे छौ तोरा दुनू के बाप। हाँ? इहे दुनू के बाप हो। गोर लागे छौ बाबू। गोर लाग। तो तू का भला? गे हम तोर अपन बाप भेलियो सहोदर, आ ई कोन? भेलो ई कोन? पितिया, ओ। बुझला कि नहीं? हाँ। ई दुखहरण है, ई जकरा पर लागे तकरा दुखे हरि लही, जनैते तोरा के करबो। जो पढ़े ला। ठीक छै बाबू, गोर लगै छै, जाइ छी। जो। चल के पढ़ी, चल। जो मन लगा के पढ़िया। पढ़े में नहीं मन लगैया, भैंसी चरावे के मन करैया। पढ़े में नहीं मन लगैया, भैंसी चरावे के मन करैया। पढ़े में जे है एकदम हमरा मन नहीं लगैया का। ऐं केहन चिकन हम भैंसी चरबै छली, ओकरा जे भिनसर के खोलि कऽ जाकऽ चर में हुला दै छलियै, आ चरि कऽ अबै छलै तऽ खेलरा पोखरिमे ओकरा नहा दै छलियै। आ तहियासँ बाबू हमरा ट्यूशनमे नाम लिखा देलक। एह जँ कि नहि ठीकसँ पढ़ाइ करै छियै कि ललमुनिया मैडम जे है धैले सटका बैठा दैया पिछुआइतमे, धैले छटका। की करू से की नहि से नहीं जानि। रे छौरा रे। की गे? तू पछुआले छलही? नेटी तू अते लेट लगा देलही पटी। चुप छौरा, चल जल्दी जल्दी, लेट भ बुझी, गेलै। हम कहलिए हम ही लेट में छियै, तू सब लेट में छे गे। हाँ। की कहै छी ढोरबा, जाय के मन न छलै पढ़ल, लेकिन बाबू मारि मारि के पटबै हे। से तऽ हमरो बाबू चुतर के लाल कऽ देलक। मैडम। मैडम। ये ने थी। हाँ। मैडम खराटा खींचे है का? ए ढोरबा तो मुंह तक जो उठा ना। मैडम। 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 मैडम रे ना उठे छाव, अब की करबी? मैडम। देखो तैने तू सो इतना जोर से उठाएगा तू? इतना देर से उठा रहे थे तो उठबे नहीं किए यार। उठबे नहीं किए तो हम का करे? हाँ। 9 बज गया है, अभी तक आप काहे सो रहे हैं? 9 बज गया? हाँ। तो क्या करे, देखते नहीं है तुम्हारे सर हम लोग को सोने नहीं देता है रात भर। सोने नहीं दिया? रात हाँ। में? सर जी तो सोने क्या नहीं दिया? करता है सर? जाओ बैठो, सवाल का जवाब करते जा रही है। जाओ बैठो। बैठ के बैठ। ये ने थी कि कहल के रात भर सोने नहीं दिया सर हमको। मैडम रात में ट्यूशन पढ़े है की? आय? मैडम। क्या? सर आके रात में ट्यूशन पढ़ावे है? हाँ, तुम लोग वो गाना नहीं सुने हैं? कौन गाना? रात भर पिया सोने ने दिया, रात भर पिया तो सोने ने दिया, सोने ने दिया। गाना बड़ नीक छलै गे नेती। तुम लोग इधर खा रहे थे तो तुम काय करने लगी? मैडम अहाँ के देख को हाँ, फीलिंग आबि गेलै मन में हमरा, फीलिंग। फिल्म आ रहा है इसका। आ मैडम हम 2 कान से 20 कान तक जे है हमरा कहलकै बाबू याद करे ला। आ हमरा कबीर काने 1 2 अरलब। हाँ, 1 2 औवा सब दिए थे ना कल, तो बना कर लाई? नहीं, कल तो दिए थे लेकिन पन्ना फाड़ के आ ओहि पर मुरही फाँक गए हम। क्या? फाड़ के पन्ना मुरही फाँक अच्छा, गए। तुमको सवाल का जवाब हम लेंगे। मैडम आज क्या पढ़ाओगे? अच्छा चलो इधर आओ, आ इधर। चली जाही न गे पड़ी। जो ना जाइ छी कि नहीं की? यहाँ। जी मैडम। इधर चल, इधर आ। के सामने में तुम बैठी गिरे। जी मैडम। गए तू या इधर। आ जाही ना जे तोरा गोदारि देतौ, ओनाहिते बाबू हमरा मारलक भिनसरे भिनसरे। नेठी पोठी दोनों के हम बोली थी ना कल, कथी? जब बर्तन धो करके तुम जाना। मैडम धो देने छली बर्तन। तो ये सब कहाँ आया? देखो तो ये सब बर्तन है ना, जो भी चाय देखो, ये आधा है कल वाला, आधा है आज वाला। पहले बर्तन जाओ अच्छे से धो करके कल पर से आओ, उसके बाद तुमको पढ़ाएंगे। मैडम कल ना मैंने धो के गई थी, बर्तन गंदे हो गए ना, रात को गंदे हुए हो गए। रात के गंदे ज्यादा सवाल के जवाब नहीं करो, ठीक है? जाओ पहले बर्तन धो करके आओ, उसके बाद पढ़ाई तो होबे करेगा। तुमको पढ़ाती है ना? मैडम हम पढ़ो आबै छी कि बर्तन धोआ? गे अरे जे कहियो से करही ने, नहीं तऽ मारि बैठतौ कम। हाँ। क्या क्या बोली, क्या बोली? कुछ नहीं मैडम, धो देला जाइ हाँ, छी। जल्दी। बाबू कह के नीक से पढ़े ले, याद करके आबै ले। हम नीक से नहीं पढ़ाते हैं तुमको? हाँ? बर्तन धोबै तऽ केना नीक? ललमुनिया मैडम तो पूरी एरिया में नामी है, जिसको पढ़ाए है वो अच्छा अच्छा बड़ा बड़ा जो है सब पद पर अभी है मेरे पढ़ाए हुए। बर्तन धोआ कर? हाँ जल्दी फिर बर्तन धोआ करके, बर्तन धो करके आओ, उसके बाद तुमको देते हैं ना। आ, ठीक छै। जा। चल चल नीति। अच्छा से हमला धोला। हमला नहीं कुछो कहलक मैडम, हमला नहीं कुछो कहलक। हम पहले की ओलो लब नीति। लो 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 खाइ है अपना मैडम आ धोबै अपना सबके। देखिए बाबू के नहीं कही कि अपना तक नहीं पढ़े छी, नहीं तो बड मार मारतो। ओ तो मैडम से मार खाइ छी, ओ तो बाबू से मार खेबी। मार गई छी ना मैडम के। हम तो लिखा लेबै ढोरवा से, तोरा नहीं लिख देतो। हमहूँ लिखाबै। नहीं धोबो गे। गई मां गई, तू हमरा केला मारबी, हमरा केला मारबी? क्या हुआ? मारतो। चलो खामो। ट्यूशन में झगड़ा करत है। धो लो, धो लो। मैडम, धो। मैडम। हाँ। हम ना झाड़ू लगा दीजिए। हाँ मैडम। जा। हाँ, हाँ। सच में? हाँ, सच में। हाँ। मैडम। हाँ ढोरबा कुमार। दुकान के पहाड़ा हम याद कऽ लिए हैं। हाँ तो अच्छा के पहले ये रखो, एक बात मेरे सुनो। आई। कोन बात, कोन बात मैडम, हमरा कहू, कहू। हाँ, हम तुमको, अरे बेवकूफ, इस सब मागी ध्यान खिया खींच देले करती। ऐसा बैठा जाता है? सुनो पहले इधर, तुम तो कितने अच्छे बाबू प्रिया। हाँ हाँ, कितने अच्छे हो ना। बोले क्या, जो देखो ना ढोरबा कुमार, मेरा थोड़ा एक कंघी लेकर के बाल थोड़ा झाड़ दो ना, बहुत ढील काट रहा है, क्योंकि जिस दिन से ठंडा पड़ा है ना, हाँ, हाँ। उस दिन से मैं नहाए नहीं है, ज्यादा नहीं, 2 महीना से नहीं नहाए हैं। तो केस थकड़ दे आपको। हाँ हाँ, अच्छा से। केस हम थकड़ देंगे। आ, सुनो। एक गोट के ढील बीछ सुनो ने, देंगे। केस खखर करके और ढील जो निकालिएगा उसको अलग रखिएगा। हाँ हाँ। और लीक को अलग, यानी दोनों का दो पार्ट में करके मार फेंक देंगे दीजिए। उसको हम। मारना नहीं है, फेंक देना है। नहीं, फिर सोहर जाएगा ओना। हाँ, अच्छे से। मैडम। हाँ, एकटा बोलिए। बात कहू? हाँ, क्या? हमरा पढ़े में जे है एकदम मन नहीं लगै है का, बुझलियै? हमरा भैंसी जे है चरावे में मन लगै है। सुनो ना। झील जे है खोखरे में मन लगै है। हाँ। बुझली? बोले अठगोरबा बीछे में हमरा मन लगै है, चिल्लर बीछे में मन लगै है का। हाँ, हेलो, हाँ, अच्छा अच्छा, हाँ, एडमिशन हो रहा है, हाँ, यहीं पर तो है। हाँ, वो खेलना गाछी है ना, उसी के बगल में मेरा, हाँ, वहीं पर, वहीं पर घर है, वहीं पर ट्यूशन पढ़ाती हूँ। हाँ, भेज दीजिए। क्या तीन गो बच्चा है? हाँ, लेके आइएगा, हो जाएगा एडमिशन। आइए ना तो हो जाएगा, जितना सस्ता सुविधा में बहुत अच्छा पढ़ाई होगा। हाँ, सब विषय में पढ़ाती हूँ। ठीक है, ओके ओके। ऐसा फेंकै छी आ लेकिन हमर दुनू बेटी तरक्की नहि करैया, पढ़ाइमे तरक्की नहि करैया। जाइ छियै आइ ओकरा ट्यूशन पर आ देखै छियै हमर बेटी पढ़ैया कि की करैया से नहि जाइ। आँय, बुझक तऽ पैसा फेकने हेतै कि बच्चाके देखभाल करने हेतै? चुनालाल। आहा, झूनालाल बाबू यौ। हाँ। यौ, ठीक छी ने यौ? हाँ, ठीक छै। अरे बाप रे बाप, बहुत दिन के बाद मिललहुँ अहाँ। से तऽ सहिए ने कहै छै, बहुत दिन हाँ, के हाँ, बाद हाँ। मिललू। और सब कहियौ। और सब ठीक छै। कहाँ चललहुँ अहाँ? चलू, हम बेटा के कोचिंग पर देने छियै ने, हाँ। वएह चेक करे लए जाइ छी। ओहो, हमहूँ तऽ उम्हरे चललहुँ, ललमुनिया मैडम लग। हमहूँ बेटीके पढ़ाबै छी। घर पर चेक करै छियै तऽ देखै छियै किछु होइते नहि छै। उएह तऽ है कन हमरो बेटीमे दिक्कत, उएह दिक्कत हमरो बेटीमे यऽ, कुछ नहि पढ़ाइ देख रहल छियै। तैं सोचलहुँ बैठ के जाइ छियै, बैठ के मास्टर के डाँटबै किछु नहि। सही बात कहलहुँ, चलू ने, हमहूँ चलै छी, चलू साथे, आउ आउ। बाप रे बाप, की कहै छी यौ, केतनो रुपैआ खर्चा कऽ दियौ आ बाल बच्चा नहि तरक्की केलक तऽ कुछ नहि सफल भेल पैसा खर्चा केलासँ। तहन तऽ एहि दुआरे नहि सफल होइ छै, पैसो बुड़ि जाइ छै, हाँ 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 लाइफो चलि जाइ छै। सही बात कहै छी। की कहै छी, ओना कऽ के मेहनत से अपन रुपैआ कमा कमा कऽ अपना बेटीमे लगबै छी रुपैआ, कहै छी पढ़ि लिख के आगे बढ़त, तरक्की करत। हमहूँ सोचै छियै भाई के बेटा पढ़ि लेतै, कोनो नौकरी करतै तऽ एगो नाम हैत हमरो। सही बात कहलू, आ से तऽ देखै छियै कोनो सफले नहि भऽ रहल अइ। तुम लोग कितने अच्छे बच्चे हो हैं? जो मैडम को बात मानती हो और हर काम भी करती हो। हाँ, लेकिन तुम लोग देश को भविष्य हो, अच्छे बच्चे सब हो और तुम छोटे अच्छे भी हो। अच्छे तरह से मेरा इसी तरह ढील ताकते रहना और केस के भी झाड़ते रहना, बस आगे तरक्की करोगे। मैडम, हमरा हाँ। ट्यूशन में एहने काम देब का? तोरी बहिनी। तोरी बहिनी। ई कोन पढ़ाई यौ झूनालाल बाबू? चुनालाल बाबू। हाँ। पढ़ाई देख रहे, दूसरे पढ़ाई हो रहा है। अतऽ देखियौ, हमरा दुनू बेटी से बर्तन मजबा रहल यऽ। आँय, बुझियौ तऽ। आ हमरा बेटा से भाई के ढील हवा। सही बात कहलू। आँय, फालतू में अपना दुनू गोरा पैसा बर्बाद कर रहल छी। सहिए में कहै छै चुनाव बाबू, पैसा नाहक में जा रहा है। सही बात कहलू। चलू अखन के हम मैडम के हम सबक सिखबै छी, चलू तो। चलिए। सब ढील को निकाल करके अलग करो। हाय मैडम, हाय मैडम, क्या समझ रखे हैं? की हरा रहे हैं हमरा बेटा से? आ हमरा बेटी दुनू से बर्तन मजवा रहे हैं। बैठ बैठ बैठ, बैठिए ना, बैठिए। हाय! पैसेंगे बेसी बाजिए नहीं, लबर लबर लो लिपस्टिक वाली। चल चल जाए तू दुनू बता ता, अतः पढ़ाई ले आबै छी कि बर्तन माजे ले आबै छी? बाबू, हमरा पढ़ावे कहाँ है? सब दिन कोई बर्तन माजेला। हाँ बाबू। तोरी बहिनी, मतलब सब दिन तोरा को बर्तन माजे ले? हाँ। हाँ, पढ़बै कुछ नहीं। हाँ, नहीं नहीं नहीं, ये बच्ची है ना, झूठ बोलती है। तोरा से ढीले चकवाबै छौ? हाँ बाबू, जया जया अबै छै सब दिना ढीले तक बबैया, हमरा से लीक हेर बबै है। बुझियो बुझियो, 1000 के रुपया फालतू में मैडम के दऽ रहल छी। हमहूँ तो फालतू में दे रहे हैं आपको। नहीं, सर, ऐसा है एक्चुअली, क्या जो बच्ची सब है ना, है चुपिए। सब चीज क्या सब बातें हैं आप? लबर लबर नहीं बाजे, अखन स्पॉट पर हम पकड़े हैं, स्पॉट पर। नहीं, हम सोचे क्या लड़की जात है तो थोड़ा पढ़ाई के साथ ये भी सीखना जरूरी है। अगर ये सीखना था तो अपने घर में बर्बाद सीखता। कर दिया। हमको पढ़ाने के क्या जरूरी था? हाँ? 1000 रुपया फालतू में हम बर्बाद कर रहे हैं ना। हाँ? ठीक है ठीक है, दूसरे दिन से अब बर्तन नहीं धुलेगा। चुप है, दूसरे दिन की अभी से हम इसको छुड़वा देते हैं ट्यूशन। नहीं नहीं। छुड़वा देते हैं। हाँ, छोड़वाइए। हाँ, चली। नहीं, सुनिए। चल। सर सर, तोरा बर्तने माजे के हो तो घर पर माजिया। तोरा ऐसे नीक है तो हम बड़ी कचरी के हम दुकान खोल देबो, ओतऽ दुकान पर तू बैस के बड़ियो कचरी कम से कम बेचबे, ताकि 2 रुपया के आमदनी हेतौ। चल, पढ़ेला से कोनो साफ सर, गुस्सा कर, गुस्सा कर। बकरिए चढ़ेंगे तू। बैठिए। हमरा पढ़ा के कोनो नहीं। बाबू ने एते नहीं नहीं, बकरी चढ़ेंगे आप। देखिए, चल ले जाओ। आप लोग बच्चे को लेकर चले जाइएगा, नहीं कोचिंग ए, रखिएगा मैडम, ट्यूशन। जितना पैसा दिया है कितना चुकाइए अभी। हाँ। ये क्या कर जल्दी चुकाइए अभी। सही बात कर रहा है, सही बात कर रहा है। वो तो खर्चा हो गया रोज खर्चा का हो गया से हम नहीं मानेंगे। रोज का पेपर आता है, फिर ये राशन पानी में सारे चीज में खत्म हो गया। है झूनालाल बाबू। हाँ। की मुंह ताकै छी? आब जे बुढ़ गेलै से बुढ़ गेलै, आब चलू अहाँ लके, लके चलू, आइ तक से नहीं पढ़ा। सुनिए ना, आप ऐसा कीजिएगा तो कोनो बच्चा नहीं आएगा मेरे कोचिंग में। रहने मेरा दीजिए। घर परिवार का कोई बात नहीं। आई हो पैसा फेंकला से काम चले है कि बाल बच्चा के निगरानियो करे पर है, ओकरा देखभाल करे पर है कि पढ़ैया कहीं बच्चा नहीं पढ़ैया हैं। अस्य देखियो, हम अपना बाल बच्चा के पढ़बै छै लोग कते शौक से, कहलहुँ हमर बाल बच्चा पढ़ि के तरक्की करत, आ से की तरक्की करत? आता तऽ मैडम देखैत रहियै बर्तन मजबाबै, ढील हेराबै, ई सब कोनो अथी केना भेलै यौ? हँ, ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि अहाँ सब बाल बच्चाके पढ़बै छी, पैसा खर्चा करै छी, तऽ ओकरा देखभाल करियौ कि हमर बाल बच्चा पढ़ै है कि एनाहिते बर्तन माजैया।